टिकटॉक में बहुत पैसा है साथी सब। जेकरा मालूम भ गेल छै से टिकटॉक के नहीं छोड़े छै। जेकरा पता भ गेल है, जे ट्रिक जान गेल है साथी सब, वो टिकटॉक पर बहुत वीडियो बना रहल है और बहुत पैसा कमा रहल है, लाखों कमा रहल है, कोई करोड़ों में कमा रहल है साथी सब। साथी सब टिकटॉक पर बहुते साथी सबके कोइन आयल है, बहुते कोइन कमा लेने छै, लेकिन साथी सबके पता नहीं है कि कते कोइन के कते डॉलर बनते। टिकटॉक में पैसा कमनाइ बहुत इजी साथी सब। बहुते साथी के बहुते कोइन चल रहा है, केकरो 10,000 कोइन है, 20,000 कोइन है, लेकिन पता नहीं है कि डॉलर में जब कन्वर्ट करबै तो ई कोइन कते डॉलर बनते। पैसा कमाए के मामला में टिकटॉक बहुत आगाड़ी है साथी सब। बहुते साथी सब बहुते रुपया कमा लेने है, बहुते कोइन कमा लेने है, लेकिन ओकरा पता नहीं है कते कोइन कते डॉलर बने छै। साथी सब कोइन ट्रांसफर नहीं होइ छै, अहाँके डॉलर ट्रांसफर होइ छै। साथी यदि अहाँके कोइन है तो डॉलर बना के मात्र अहाँ सेंड कर सकै छी, ट्रांसफर कऽ सकै छी बैंक में। साथी सब टिकटॉक पर अते पैसा है कि साथी सबके आश्चर्य लगै छै। उ सब घर में बैठले बैठले 20,000 30,000 कोइन कमा लै छै और ओकरा पतो नहीं रहै छै। और बाद में जब ओकरा पता होइ छै तऽ साथी सब पूछै छै कि कते कोइन के कते डॉलर बनै छै, ताकि उ बैंक द्वारा आसानी से ट्रांसफर कऽ सके। कोनो साथी के आईडी में 1000 यदि कोइन आयल है तऽ साथी अहाँ के $13 बनि गेलै, $13 अहाँ कमा लेलियै। यदि अहाँ के अकाउंट में 2000 कोइन आयल है तऽ साथी सब अहाँ के $26 बनि गेलै, $26 अहाँ कमा लेलियै अमेरिकन डॉलर। साथी सब जे साथी सब फॉलो नहीं करने से फॉलो कर ले ताकि और भी आगा अहाँ सबके हेल्पफुल वीडियो देखा के मिलते। Thank you.